तऽ अहियो महीना अहाँ नहि देबै रुपैआ? एगो बात अहाँ कहू जे एतऽ सब हमरा मतलब तंग केने छै, जकर जकर पैसा रखने छियै अहाँ, मतलब हर बेर किया एना कऽ रहल छियै? हँ तऽ तहन अहाँ कहियौ ने मालिक की कतहु चलि जेतै, मालिक कतहु चलि जेतै? 15 दिनसँ इएह बात कहि रहल छियै। मतलब अहाँके मालिक 15 दिनके लेल अहाँ सबके छोड़ि कऽ चलि गेलियै? हँ हँ, तऽ झूठेके अथी नहि करू, बुझलहुँ ने? अहाँ हमरा चढ़ाबू नहि, हमहूँ बुझै छी अहाँके खेल पाँच। पैसा दैके यऽ तऽ दिअ, सबके हमरा देबै। एहि महीना फेर हम रुकै लए कहियै सबके, सब हमरा आनि कऽ बेज्जत करतै ने। चलू ठीक छै, हमरा फोने नहि करू, ठीक छै ने? फोने नहि करू। अहाँके दिमाग खराब भऽ गेलै घरमे। भौजी, दोकान पर किया नहि आबै छी? हँ? नहि आबै छी बौआ, यौ पैसा लेल अहाँ टाइम सामान देने। लेके जे गेली एलियै तब दोबारा एलियै, दोबारा मुँह पैसा देखाबै लए 10 नहि दिनका एलियै। टाइम अहाँके देने छलहुँ ने? हँ, कते आइ दिन देखियौ होय तऽ 2 अहाँ अहाँ महीना भऽ देखियौ गेलै। 2 महीना हो गेलै। हँ, हमहूँ बुझै छियै तऽ ताहि दुआरे नहि गेलहुँ। आब जहन पैसा अहाँके दऽ देब तखने ने जायब। एते एते दिन उधारी दियै? तऽ देबै उधारी एखन बगैर पैसाके? केना दे दू? एगो देबे नहि केलियै, दूसरा अहाँ फेर मांगे ले। ताहि दुआरे नहि जाइ छी ने। पैसा जे हँ, तऽ अयलू हँ पैसा मांगे ला, पैसा दियौ। अखन कतऽसँ दऽ देब? हमरा अपना देखै हँ छियै तऽ एगो हमरो रुपैआ सामान नहि लाबे अहाँ के है, सामान हमर घटल है। अखन जाउ अहाँ, केनाहु सामान लऽ आनू। जहिया हमरा पैसा हैत ने तहिया हम दऽ कहाँ देब। से ले अबै? अलग से हमर पूंजी है कि दोकाने के बेच के सामान सामान लाबै छी? यौ, हमर घरवला नहि पठेलकै हँ। फेर ई महीना कहै छै, ई अहाँ अगलो महीना महीना में रुकि इहे जाउ। बात कहलियै, ओहिसे पहलो ओहे बात केलियै। अहाँके जस्ट आबैसँ पहिले, किछु सेकेंड पहिले हम बात तऽ केलियै। हम ई सब नहि जानब, हमरा पैसा दियौ। अखन अहाँ हमरा कतहु मारियो देत, हम अहाँके पैसा नहि दऽ पायब, बुझलहुँ? अगर नहि दै के रहै तऽ एते एते उधारी किया लै छियै? आँय, ओ दैयो बेरमे हम अहाँके मना केलहुँ कि 5-5 हजार के नहि देब, 2 हजार के लू। दऽ देब हम अहाँके। एहि गाँवसँ हम कतहु भागि नहि गेलियै। है तऽ हमहूँ सब इएह तऽ इएह गाँवमे बात। हम रहबै, इएह जकरा लग जाइ छी समाजमे पैसा रहबै। मांगे तऽ सब इएह बात खाली तहन ई अहाँ सुनि सुनि के हम थेथर हो गेलियै। अहाँ जाहि तरीकासँ अहाँ बाजि रहल छियै ने, हम तऽ अहाँके ई नहि भेल जे 5000 रुपया लऽ कऽ कतहु भागि गेलियै, पचा लेलहुँ हँ। तऽ हम की लिखल छै डायरीमे, हमरो डायरीमे लिखल छै, अहूँके तऽ की डायरीमे हम लिखल बेदाय यऽ। मांगे छु? अपन पैसा मांगे छु ने, आँय, दोकान के पैसा मांगे छु। तऽ एहि महीना भरि रुकि जाउ, जे एते दिन रुकलहुँ तेँ अहाँके ई महीना बीतै छै, देखियौ आब अगिला महीना हम ज्यादा दिन के समय नहि देब, 10 या 15 दिन के समय देब, हमरा 10 या दियौ 15 पैसा। दिनमे अहाँ हमरा कतबो जरूरी किछु काम है। कऽ लेब तऽ हम 10-15 दिनमे नहि दऽ पायब, बुझलहुँ? एना जे करबै तऽ दोबारा पैसा, दोबारा सामान नहि मिलत अहाँके। अहूँ पहिले कहि दै दोकान छी। खोलने छी, अहूँ जे एना जे करबै ने तऽ अहूँके दोकान पर नहि जायत केओ। के नहि एतै? बुझलहुँ? हँ, तऽ सामान रहतै तऽ 10 गो ग्राहक अयतै, ऐसा ही नहि। ग्राहको तखने आबै छै जखन दोकानदारके स्वभाव नीक अहाँके ई रहै है कि छै। उधारी लगा के अथी कऽ दिअ, दोकान अहाँ खाली बैठे सबसँ रही। जतेक रुपैआ ने पैंच रखने छी ततेक अहाँके माय पूरा गाँव पूरा टोल बेन पसारै छै जे हमर दोकानके उधारी खाए कऽ नहि देलक हम पैसा। हँ तऽ ककर पचा लेलियै हँ यौ? ककर पचा कऽ एतऽसँ चलि तऽ नहि गेलियै? दै हँ तब तऽ बेजाय कोनो बोले है? बेजाय बोले है? तहन तऽ जकरा सबके सामान कहै छी हमसब सएह सब देत। जाउ ने तहन, हमरा लग की करै लए आबै छी? हँ, तऽ पैसा लेने छी अहाँ तऽ मांगे नहि आयब। पैसा लेने हँ, छी? कुछो नहि जानै छी, हमरा तऽ देते हमही ने जल्दी आइ एक बात पैसा कहू, दियौ। पैसा हम अहाँके लेने छी तऽ हमही ने देब? हँ, एहि टोलक या गाँवके लोक हँ, तऽ थोड़े पूछिए तऽ कहि दै हमर माय। की आँय? पूछै छै? मतलब सबके पता छै जे भाय फल्लाँ झा के कनिया से ओतऽ सामान आनि कऽ खेलकै आ लै छै। नहि तऽ हमर माय अहाँके शिकायत करे जाइ है पूरा दाम। लेन छियै 10 जगह से आ बोलै छियै। हँ, 10 जगह से नेने छियै? हँ, नेने कुछ छियै तऽ हँ दऽ तऽ देबै बहस दसो करे ला जगह। नहि एलहुँ हम। हमर हँ दोकानके पैसा दे दियौ, हम कला बहस समझाइ छी। बहस हमहूँ नहि करऽ चाहै छी, बुझलहुँ ने? जहिया पैसा हैत तऽ सबसँ पहिले हम अहाँके पास हँ, तऽ अहाँके हमर पैसा दोकानमे दे दऽ देब, हम देब, जाइ छी। लेकिन बकचूती एतेक करे ला घमण्डो नहि। नहि करू। हँ, तऽ दे घमण्डो देबै। एतेक हँ, नहि घमण्ड नीक हम होइ करै छै, छियै? बुझलहुँ ने लक्ष्मी?